हम छीटे छी तैयो अहाँ केला भनसा करऽ लगी? हटू, हम करै छी। हम ही कऽ देबै तऽ कथी भऽ गेलै? हम छीटे छी तैयो अहाँ केला करै छी? सब दिन तऽ अहीं करै छी, हमरा करऽ दिअ। ए, सब दिन आइए दीदी, हम छी छोट तऽ हम ही करबी नहि? आ हम ही कऽ देलियै तऽ कथी भऽ गेलै? नहीं दीदी, लाओ, हम ही करै छी, अहाँ जाके आराम करू गे, जाओ। गे, बेसी आराम करबै तऽ मोटा न जेबै। तोहर भैंसो कहैत रहै छै जे हमरा मोटकी पसंद नहीं है, मोटकी के देखते 5 कदम दूर रही है। दीदी। ये। काकी छी, गोर लगै छी। खुश रहो, हाँ, खुश रहो, खुश रहो। दुनू दियादनी के मिल के खाना बड़ चिकन बनबै छा। हाँ काकी, तऽ दुनू दियादनी मिल के नहीं बनाओ? हाँ, तऽ नहीं बनेबा। देखी तऽ, एहन केकरो केकरो होइ छै, तोरा सन केओ न है से तू दुनू कोई मिल के बनबै छा, आ दोसर के तऽ झगड़े झाँटी होइत रहै छै। ये काकी, दोसर के होइ छै, हम सब सब दिन से मिले बांट के रहै छी। भगवान के कहै छियै सबके दियादनी एहने दे जे मिल बांट के रही की। तऽ एहन नहि रहतो, एक न एक दिन भिड़ होबे करबा। काकी, एहन बात कैला बजै छियै? दियादनी नहि छी, दुनू बहिन छियै। कतनो बहिन, ये बाप बेटा में होइ छै, सास पुतोह में होइ छै, आ दियादनी में नहि होती, ई तऽ हो ही नहि सकै छै। ये काकी, एहन बात नहि बाजू, बुझलियै? जहिया होतै ने तहिया हम सब देख लेबै, आ अखन एहन फुटकौनी बात नहि बाजू अहाँ। फुटकौनी बात बजबो, चिकन कहै छौ तऽ दिक लागि जाइ छौ। ठुनकी ओते जे लेट करबै ससुरा में तऽ साँय अहाँके आरती उतारत। ये दीदी, आरती नहीं उतारतै, एकरा ना दिन राति गुलाब के फूल नहीं होइया, ओहि के लऽ के नीचा से लऽ के ऊपर तो चढ़त। हाँ, सजा देतै। फूल चढ़त एहन में कि एते टूटतो से जुन्ना लेखन टूटि जतौ। जा तू सब। गे माय गे, माय, माय छियै गिदिया गे, बुढ़िया कतऽ चलि गेलै? देखै छियै आंगना मे नहि टिकै ई बुढ़िया। बकरी जे देखै छी नेरी नेरी कइने अंगना मे बहारो देलकैया, उड़ान मार देलकै। फेर ई बुढ़िया कतऽ नहि कतऽ गेल होतै, अंगना अंगना बौआइ हुलकी मारा काल भऽ गेलै, एको घड़ी नहि टिकै छै अंगना मे अकेले। हमरा देखै छी मरै छी धंधा कर करिते करिते, मन खराब भऽ गेल हबे, सर्दी खोखी से जतने हबे, आ तब नहि टिकै ई घरे। ए, कैला ओते बजै छा? कतऽ गेल छलियै? हे, कतऽ न गेलियै हम, कथू देख कऽ एलियै। हे। कथू देख के एलियै? अंगना मे बकरी नहि सुझाइया जकरा ठोकि देबै, पानी तानी पिया देबै? देखी तऽ हम ठोक के गेलियै, आब नेरी नहि बहारलियै। सुन ने, कहै छियौ। कथी? गेतैया गेतैया गे, अजब के कहानी। कथी अजब के कहानी, कहू ना। चक्करपुर वाली ना, गदैया गदैया गे, एते मेल मिलाप है दुनू दियादनी के, बुझाइ छै संसार में केकरो मेल न है। ओकरे ननद है आ ओकरे दियादनी। हाय रे दियादनी, हाय रे ननद, फूल चढ़बै छै, बुझलो? ए, तऽ ऊपरका मन से देख लेलियै मिलान तऽ हाइले छमक के कहला हमरा, भीतरका मन से कथी से जानै छियै? सड़ैत रहै है जटकी, सड़ैत रहै है, गलैत रहै है भीतरे भीतरे। से बात है। हम कहै छी चक्करपुर वाली बड़ चिकन है, बड मानै जे छै। ऊपरक मान से जे सिलिया सिलिया के जो बजैत रहै छै चिकन की मुँह वाली, जे बात छोड़ि दियौ, हमरा तऽ फुटनी अखनी सोहाइय, तेना कऽ के बजैत रहै छै। ओ छोटकी से सब काम धंधा, अंगना के जते काम धंधा होइ छै, बकरी पठरू फल्ला चिना भाड़ा बर्तन चूल्ही कौला सब छोटकी से रहै छै करबै। देखियौ। फुसला फुसला के ओकरे बात पर जाइ छियै। हाँ। हम नहि जाइ छी, जे कहै छी से सुनि, हम तऽ कहि देलियै हे, बेसी दिन नहि टिकतो। हाँ, तऽ भने कहि देलियै, आ ओही के तऽ इंतजार में छी हम जे कहिया दुनू के अलग अलग होतै, बीचे बीचे देवाल खाड़ होतै, कहिया दुनू फुटकतै, जे हम सुनि के आ देख के एना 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 नचबै। ए, केना बुझाइए? हम तऽ कुदबै, हम तऽ कुदबै। हमहूँ कहै छियै जल्दी भऽ जा, जल्दी भऽ ये जा। माय। आँय। उ कनिके दिन के मेला है, उ जे मेल मिलाप जे हवे ने कनिके दिन के है, बाटल भाई पड़ोसिया देखा भइए जाइ है। हाँ हे। आँय? कहियो न आइ न काल्हि उ टूट ही के है। टूटबे करतै। देखली आइ तक केकरो जर में जिंदगी जान तकली? ला ला। उ दोसर के देखबेला, वहाँ के हमरा देखबेला सीढ़िया सीढ़िया रही बजैत। चलू अपना घर में। चल, हम जाइ छी बाहर। पूरा कोन जे है से मूँगके चढ़ि गेलै। एतेक मूँग छलैए एगो ओम्हर कते बढ़िआँ छिट्टे हइ आ एम्हर सब जे हइ से चरा देलकै सब जे हइ से कालाबत्तीके ई बकरी तकरी पोसने हइ हमरे दुख देबऽ लागी कनिको ए हाँ भैया रे एम्हर आ तऽ कथी भेला नहि नहि तोहर महतारी हाँ ई देखते ही हमर सब मूँग चरा देने हइ पूरा कोनके हैं ई कते बढ़िआँ मूँग छलैए एको रत्ती तोरा सबके दिमाग ना हम कथी कहिया भैया माय के कई बेर कहले बकरी उकरी नहीं पोसना करे लागी आ पोसते के पोसते ई तब सख्तर से बात सुनाबे है हमरा सुनबे अब कह ना तोरा ठीक लगे हमरा नहीं ठीक लगे ई बुढ़िया के हम जाके कहै छै हम अखिनते हम जाके कही तऽ हम तऽ जाइ छी अखिनते हम कहे लागी जाइ छी ला हम जाके कहि देबै दिमाग खराब कऽ के धऽ देलकै एहि जे से चक्करपुर वाली जनतै भऽ सके झगड़ो नहि करे कहीं भगवान ओहि दमोदराके कुछो होइबो नहि कर छै बाप रे बाप हमरा घरमे खने हमरा मन खराब भऽ जाइए खने तोरा सर्दी भऽ गेल हो हमरा बेटाके मन खराब आ ओकरा घरमे सब दनदनाइ छै हे भगवान केहन छा ओकर हम एते पूजै छी एते तुलसीके पूजै छी महादेवके पूजै छी ये माय जे जते पूजै है ने तेकरे दुख दही भगवान हमरा सबके नहीं देखे है देखे छियै बड़ बीमारी होइते रहे है हफ्ते पीछे महीने पीछे यहाँ आके हमरा हमरा देउर के आ ओकरा सबके कहाँ कुछो होई कुछो भइयो नहीं जाय है होइबे करतै हे आइ न काल्हि भगवान देतै सजाय होतै आब बड आगे माय तोरा हम कई बेर कहले बकरी पठू नहीं पोस नहीं पोस तो तू कहला के बकरी पठू पोसित रहे छै कोइला कथी भेलै से आइ तऽ बदर भैया के मूंग तू सबे चला देली है हमरा कहै छल ग रे वो वो कोरही बा कथी कहै छल अहाँके बेचला हमर मूंग सबे चला देलकै कलाबती अहाँके कहै छल से बा हाँ मुंह में लकवा धरतै मुंह में कोरही फूटतै बीमारी फूटतै आइए ओकर बकरी पठू हमरा खेत में नहीं जाय है जाय नहीं है। एकरा चल गेलै तऽ उपरा के दल के कैला है ऊपर धनिया में जतै कोढ़ी बा लकवा बेमार वाला हमरा कहत लग काला बत्ती के कहत धोथिया के छीट के बीच ने लेबै चल। बे कुर्ती के भैसरा आदि के ये गाड़ देब कि वही चल लगा चल, तोरा चल, झगड़ा कर लग जाए बुढ़िया झगड़ा आ जा ने केना जाइया तो चुप हम जाइ छी चुप छोड़ दे बउआ ने चल ना आऊ चल हम नहीं जेबै जा हम जाइ छी खाना खाए लगा भूख आबे लागल जा जा खाओ ढहनिया वाला नहीं और चल के कहै छै बकरी पठू नहीं पोस लगते पोसते रहा बोली बात सुनबैत रहेगा चकरपुर वाली कुछ नाश्ता उस्ता है तो लाओ कनी भूख लागल जाके बुझाइए चलू ने भाई बैठल तोरे एकटा खेत पथार हौ दुनिया के ना है से धधाइ छै अगियाइ छै से हमर बकरी चलि गेल वो तोहर बकरी नहि जाइ छौ कोढ़ी बा लकबा बेमारी वाला गे काकी हम कथी कहलियो तोहर बेटा भेटल छलौ तऽ हम कहलियो कि रे देखी तोहर जे है से बकरी एना एना चढ़ि गेलै आरो हम कथी कहलियै ओकरा कहबे कैला हाँ। कहबे कैला कैला। अहाँ के बाप अहाँ के भाव नहीं जाए साफ तोर हमरा बारी में हाँ। आइ तऽ कहबे कहबे। एक रति बकरी चल गेला खेत में तऽ हे बकरी चलि गेली है तऽ कनिका हम कहि देलियै तऽ कोन अपराध हम कऽ लेलियै कहबो नहि करियै ए, कहियो ना भाई कहियो ना कहबे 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 ना। कैला कहबे केकरा में केकरा चलि जाइ छै आ कहबे जवान समय के बात के कथी ए, बकरी मुआली बार बार मुका मुआ झगड़ा झगड़ा केना करै छै आँय? नहीं नहीं तो ऐश्वर्या राय छै तऽ तोहर मुंह कोई लेबा जाइ हो लोक बकरी मुंह वाली है हाँ। ऊँट के फोटो कॉपी मुंह हो तोहर तऽ तोरा आँय? हमरा कहे तऽ हमहूँ कहबै दोसर के कहै छी बकरी मुंह वाली हाँ तऽ कहबै ना हाँ? हमरा के झगड़ा कराबै छै हां त झगड़ा तो पहिले सामने होई ना हम पसरली हथी ने हमर सब मुंह चला देले है कोई को को नहीं चलते नहीं चलले केना बांध ले अपन खेत पशु धन है उल्टे केकरो में चला केकरो के कैला। उल्टे जैसे कहबै छै बेइज्जत हाँ, कर उल्टे धर। चलाबै छी कहाँ अरे। दोनी पशु धन के कोई नहीं बेइज्जत रोकी कराबै है छै। कोई नहीं पशु धन के कोई नहीं रोकी है केकरो में केकरो में चल जाए है केकरो में केकरो चल जाए हाँ। अपन पशुधन अपने घर में बांध के रखो हाँ तो यहो अपन हाँ। बांध के राखो अपने घर में कमाइ खाइ छै समझा? से जानै छै आब भावो के नौकर नहीं बनाय हे, नहीं देखैया। गे देख के जरै छै यहने सब दिन जरते आवे बुढ़िया अपना तऽ कहियो पुतहु के सुख भेटलो नहीं अभी हमे दोसर के घर में झाका ताक ए तो सब जा जा घर में झगड़ा तगड़ा नहीं कर के चलो दीदी चल। एकर तऽ संस्कार न है, जेठ भेल छोट आ बैसाख भेल ए, ऊपर। हाँ, तऽ तोरा कोई सबके लाज शरम न है। तोरा सबके बहुते संस्कार हो, जा अपना घरे जा। हैबे कर की जा, जा, जा। घर टोला में जब कहने घुरी तरह ऊँट मुँह वाली ऊँट मुँह वाली, तो बकरी मुँह वाली के समझा लू। हाँ। तो कह दै छी ठीक रहे। बकरी मुँह वाली कही के तो के तो छै, के तो छै, के तो छै। ऐश्वर्या राय कटोरी भैया तू ही चल भैया चुप। चल दै जा, एकरा जा। पर निर्णय ये लगा। एकरा घर है थूक फेंकनी आइ ना कह दै छी। जाओ ना गे, जाओ ना। दूसरा के घर में तो थूक फेंकेला तो अपना घर में चुप कुछ है। होइला अकेला नहीं बात चल चल, हटा कर। हटा हटा। चटनी बना अरे दीदी। भगवान है ऊपर वाला, देखे वाला है, चल हटा, बेइज्जती कदर की तो नहीं कोनो बात छै। बजबे नहीं कहलैया मतलब ओहि दमोदरा के हड्डी पर कबड्डी खेलती है। बढ़िया भेलैया बेटी। हम तऽ कहै छी हे भगवान, ओकरा घर में यारो झगड़ा होय। मौका मिल गेल, फान न देलिए हेला के। हेला। मान भर देलिए ऊपरा। ए, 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 काकी। हाँ। कतऽ सब छियै नि से? झगड़ा कऽ के अयलियै दामोदर से। डरै केलिए ओ दमोदरा घर जाके। हाँ। ए, सबके हेल देलिए दुइये सास पुतौह। हाँ। गे काकी, एगो बात कहियौ? कथी? एकर घर वाला हो ने से बियाह कऽ लेलकौ। हैं? है लाबरा कह के चुप जो सारा चुपा जात। ए, साँचो कहै छियै। के अभी तऽ देखले जाय तू नि। दुनू गोरा के? हाँ। गदैया। ओए छोरी छलै है। आ छौरियो छलियै, एगो ओ छलियै अहाँके घर वाला छलै। हमर घर वाला? हाँ। झूठ तऽ नहीं बजै छियै? ए, सच्चे कहै छी। कसम खाउ तऽ हमर का तऽ गिरिया। ए, सच्चे कहै छी से ऊँट मोबाइल लेल केला जाओ से नहि जेबै से हम जाइ छियै एकरे दोसर जोर बियाह कऽ लै छियै। गदैया गदैया गे, केकर नजर लागि गेल हमरा घर में? गदैया, हमर बेटा दोसर बियाह कऽ लेलक हमरा पुतहु के छोड़ि के। गे, केना रहतै पुतहु हमर गदैया? ये माँ, ये केहन भऽ गेल अहाँके बेटा ये? ये कथी के कमी केलियै? ये दिन रात कपड़ा लत्ता खींचे चलिए, ये सेवा करे चलिए, खाय ला दे चलिए, मुँह के कथी के सुख नहीं दे चलिए? ये आज दिन रात कपड़ा लत्ता खींचे चलिए ये कुछ। हाँ, अब बियाह कऽ लेलक ने। मुँह के की में चलिए, ये बेला डोल में चलिए खाय कुन में तब ओन कलल के ये बदल चुप। के केना रहबै गे? एहने कि आब जरला बाती कखन? गे माय, गे माय। जरल के जरले बकरा का केकरा देख के जरै छियै? गे गे केकरो नहीं, हम बिगाड़ के निचार बिगाड़ तब हमरा बाबेल ये तो आ गए, ये पकड़ के लाने, ये कुछ है भाई गेलै गे। हम जाइ छी बकरा चल।